नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनाल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। चीनिया प्रधानमंत्री जियाबाओ काल्हि 5 घंटा के लेल नेपाल भ्रमण में आबऽ लागल। नेपाल कुशवाहा विद्यार्थी समाज के 22म वार्षिकोत्सव माघ 4 गते हैत। धनुषा जिला में विद्यमान समस्या बारे प्रमुख जिला अधिकारी आ पत्रकार सब बीच विमर्श। जनकपुर नगरपालिका में 18 परिषद से 17 करोड़ के बजट सार्वजनिक। उद्योग वाणिज्य संघ जनकपुर अपन आंदोलन के कार्यक्रम लेलक फिर्ता। रौतहट में आइ साँझ अज्ञात समूह गोली प्रहार क एक गोटे के केलक हत्या। चीनिया प्रधानमंत्री बिन जिया बाओ काल्हि नेपाल भ्रमण में आबि रहल छथि। प्रधानमंत्री जिया बाओ काल्हि 11 बजे काठमाडौँ एबाक कार्यक्रम अछि। काठमाडौँ आयल लगले चीनिया प्रधानमंत्री जिया बाओ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई संगे सिंहदरबार में भेंटवार्ता करता। उनका सब बीच चीन विरोधी गतिविधि आ नेपाल के चीन क रहल सहयोग के विषय में विमर्श हैत बताओल गेल अछि। चीनिया प्रधानमंत्री काठमाडौँ में जम्मा 5 घंटा मात्र रहता त काल्हि साँझ में ओ कतार के दोहा प्रस्थान करऽ के कार्यक्रम अछि। एहि से आगू पुष 5 गते से 3 दिन के लेल तय भेल कहल गेल चीनिया प्रधानमंत्री के भ्रमण स्थगित भेल छलैक। 10 वर्ष के बाद चीनिया उच्च तह के अधिकारी पहिल बेर नेपाल भ्रमण में आबऽ लागल अछि। नेपाल कुशवाहा विद्यार्थी कल्याण समाज जनकपुर माघ 4 गते 22म वार्षिकोत्सव भव्यता के साथ मनाबऽ के लेल आयोजक समिति गठन केलक अछि। विद्यार्थी समाज जनकपुर के सचिव दीपेंद्र प्रसाद सिंह के अध्यक्षता में आई कुशवाहा कुट्टी संकेत नगर में बैसल बैसार से माघ 4 गते नेपाल बार एसोसिएशन के सभाकक्ष में भव्यता के साथ वार्षिकोत्सव मनाबऽ के लेल समिति गठन कयल गेल अछि। समाज के सदस्य शिवशंकर महतो के अध्यक्षता में 5 सदस्य आयोजक समिति गठन सर्वसम्मति से कयल गेल अछि। समिति के सदस्य समेत दीपेंद्र सिंह, शैलेन्द्र महतो, देवानंद मेहता आ जितेंद्र सिंह रहल अछि। निवर्तमान स्थानीय विकास राज्य मंत्री एवं सभासद शत्रुघ्न महतो के प्रमुख आतिथ्य आ नेपाल कुशवाहा महासंघ के केंद्रीय अध्यक्ष कृपा राम मेहता के विशिष्ट आतिथ्य में आयोजना होबय जा रहल वार्षिक उत्सव कार्यक्रम से नया कार्य समिति सेहो चयन कयल जायत आ ओहि कार्यक्रम में शपथ ग्रहण कराओल जायत नव कार्य समिति के बताओल गेल अछि। समाज के नव कार्य समिति माघ 3 गते चयन करऽ के निर्णय सेहो भेल अछि। समाज के वार्षिक उत्सव मनाबऽ के क्रम में जनकपुर में अनाथ बाल आश्रम के अध्यक्ष तथा अनाथ बाल बच्चा सबके पालन पोषण करैत समाज सेवा कर रहल संत सत्यनारायण आलोक शहीद परिवार तथा सुकुम्बासी समस्या समाधान समिति धनुषा के संयोजक तारा देवी महतो आ समाजसेवी सेमा कुमारी महतो सहित प्रमुख अतिथि आ विशिष्ट अतिथि के दोसर लावड़ा का सम्मान करऽ के कार्यक्रम रहल कुशवाहा विद्यार्थी कल्याण समाज जनौलक अछि। धनुषा जिला में बीतल समय में देखल गेल विभिन्न समस्या आ एकर प्रगति के बारे में स्थानीय प्रशासन आ पत्रकार बीच आइ विमर्श भेल अछि। धनुषा के प्रमुख जिला अधिकारी वीरेंद्र कुमार यादव के अध्यक्षता में भेल विमर्श में जिला में विद्यमान विभिन्न समस्या सब के बारे में पत्रकार सबके शिकायत आ नागरिक सब बीच के शिकायत बारे में विमर्श भेल छलैक। विमर्श कार्यक्रम में धनुषा में विद्यमान गैस समस्या, लोड सेटिंग आ सुरक्षा के बात करैत जिला में रह रहल सचिव सबके गाम घुराव के, नेपाल रेलवे के विस्तार के क्रम में जगह अधिग्रहण में आयल समस्या, यातायात कार्यालय में विभिन्न सवारी साधन के लाइसेंस वितरण में भ रहल आर्थिक लेनदेन, जनकपुर में आबय वाला भारतीय तीर्थालु सबसे अवैध रूप में वसूली भ रहल रुपया पैसा, विभिन्न होटल सब में प्रयोग भ रहल गुणस्तरहीन खाद्य पदार्थ आ एकर अनुगमन के क्रम में छड़के में पड़ल सबके कार्यवाही प्रक्रिया, सहकारी के नाम पर जिला में वितरण भेल कृषि मॉल के अनियमितता बारे में गहन रूप में विमर्श भेल छलैक। विद्यमान समस्या सबके समाधान करैत जिला में शांति, सुरक्षा आ सेवा में कोनो प्रकार के कंजूसाई नहीं करऽ के प्रमुख जिलाधिकारी यादव प्रतिबद्ध रहल बतबैत समस्या सबके समाधान के लेल अडिग रहल बतौने छलथि। तेना विमर्श के क्रम में प्रशासकीय अधिकृत श्रवण शाह अपने सब जिला प्रशासन कार्यालय में आवाला सेवाग्राही सबके लेल देरी सब भेला के बावजूद वर्तमान प्रमुख जिला अधिकारी मार्फत समियाना गृह सहित के सुविधा सब थप रूप में उपलब्ध करौने बतौने छलथि। अनिश्चितकालीन आम हड़ताल के घोषणा के लिए जनकपुर उद्योग वाणिज्य संघ आंदोलन के अपन संपूर्ण कार्यक्रम फिर्ता लेलक अछि। आंतरिक राजस्व विभाग महोत्तरी बर्दिवास में आंतरिक राजस्व कार्यालय के सेवा केन्द्र स्थापना करऽ के निर्णय तत्काल के लेल स्थगित करऽ के निर्णय केला के बाद बाद उद्योग वाणिज्य संघ अपन आंदोलन फिर्ता लेलक अछि। संघ द्वारा आंदोलन फिर्ता लेला के बाद विगत 3 दिन से प्रभावित जनकपुरक जनजीवन सामान्य बनल अछि। विभाग के महानिदेशक टंकमणि शर्मा विज्ञप्ति जारी क बर्दिवास में सेवा केन्द्र स्थापना करऽ के निर्णय तत्काल के लेल स्थगित कयल गेल जानकारी देलनि अछि। माधव नेपाल नेतृत्व के सरकार विगत 1 वर्ष पहिने मोहतरी के बर्दिवास सहित देश के 13 स्थान पर आंतरिक राजस्व कार्यालय के सेवा केन्द्र स्थापना करऽ के निर्णय केने छल। संघ द्वारा आह्वान कयल अनिश्चितकालीन आम हड़ताल के कारण जनकपुर से चलयवला सार्वजनिक यातायात के साधन, व्यापारिक प्रतिष्ठान, कल कारखाना, उद्योग बीतल 3 दिन से ठप रहल छलैक। एहि बीच बर्दिवास में सेवा केंद्र स्थापना के मांग करैत ओतुका उद्योगी व्यवसायी सब आइ आंदोलन करैत विरोध प्रदर्शन आ चक्का जाम सेहो केने बुझबा में आयल अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई शिक्षा क्षेत्र में लगाओल गेल कर के शैक्षिक संघ संस्था तरफ से भ रहल विरोध प्रति आपत्ति जनौलक अछि। कर प्रणाली स्वीकार नहि अछि त एकर विकल्प देबऽ के लेल प्रधानमंत्री भट्टराई आग्रह केलनि अछि। उच्च माध्यमिक विद्यालय संघ नेपालक राष्ट्रीय अधिवेशन के अवसर पर आइ राजधानी में आयोजित कार्यक्रम में बजैत भट्टराई कहलनि अछि जे शिक्षा कर से सामुदायिक विद्यालय के स्तर वृद्धि करऽ के सरकारी योजना रहल छैक। बाल्यकाल से आधारभूत शिक्षा में कयल जायवला विभेद से देश में समानता स्थापित नहि भऽ सकल उल्लेख करैत जनता के कर से सामुदायिक विद्यालय के स्थिति सुधारल जा सकैत अछि भट्टराई बतौलनि अछि। सामुदायिक विद्यालय के स्थिति सुधार करब सरकार आ समाजक दायित्व छैक, हुनक कथन रहल छलनि। जनकपुर नगरपालिका के 18वां नगर परिषद आइ सम्पन्न भेल अछि। नगर परिषद में नीति कार्यक्रम तथा बजेट कार्यकारी अधिकृत ध्रुव बहादुर खड़का प्रस्तुत केने छलथि। परिषद में करीब 17 करोड़ 50 लाख 40 हजार के बजट प्रस्तुत कयल गेल छल। विगत 5 दिन पहिले मात्र अपन कार्यभार सम्हाले कार्यकारी अधिकृत खड़का द्वारा प्रस्तुत बजट में जनकपुर नगरपालिका के सड़क, नाला एवं सर सफाई के उच्च प्राथमिकता में राखल गेल अछि। बजट प्रस्तुत करैत योजना के चयन एवं अनुगमन प्रक्रिया के प्रभावकारी बनाकर योजना के कार्यान्वयन के प्रभावकारी बनाओल जायत खड़का बतौलनि अछि। विभिन्न राजनीतिक दलक सहमति में योजना के चयन कयल जायत खड़का के कहब रहल छलनि। रोहतक में आइ साँझ हथियारधारी समूह के गोली प्रहार से एक युवा के हत्या भेल अछि। जिंगडवा गाविस वारा नंबर 3 निवासी 30 वर्षक शेख सिराज के गोली प्रहार से हत्या भेल अछि। अपने घर में रहल समय आइ साँझ 6 बजे दिस आयल हत्याधारी समूह सिराज के छाती में गोली प्रहार क भागल छल। गोली प्रहार से गंभीर घायल भेल सिराज के जिला अस्पताल गोर में इलाजक क्रम में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय रोहतक जनौलक अछि। एम्हर पुलिस घटना में संलग्न रहल आशंका में एक गोटे के नियंत्रण में लेने अछि। उप प्रधानमंत्री तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छदार प्रहरी प्रशासन में अपने कोनो प्रकार के हस्तक्षेप नहीं केने बतौलनि अछि। सोन चांदी व्यवसायी संघ के तेसर राष्ट्रीय सम्मेलन तथा 20वां साधारण सभा के उद्घाटन करैत उप प्रधानमंत्री गच्छदार अपने पुलिस प्रशासन में हस्तक्षेप के शून्यता में झाड़ैत स्वतः स्फूर्त में काम करऽ के वातावरण तैयार केने बतौलनि अछि। ओ अपने चेन ऑफ कमांड के उल्लंघन करैत डीआईजी, एसएसपी, डीएसपी तथा प्रमुख जिला अधिकारी के फोन करऽ के संगे आदेश देबऽ के काज नहि केने दावा केलनि अछि। ओ कहलनि अपने संबंधित निकाय मार्फत प्रक्रिया मिलाकऽ काम कऽ रहल बतौलनि अछि। ओ कोनो राजनीतिक दल के नेता तथा कार्यकर्ता सबके फोन के भर में काम नहि करबा लेल सेहो पुलिस के निर्देशन दऽ चुकल बतबैत गृहमंत्री गच्छदार शांति सुरक्षा कायम कराबऽ के सवाल में ककरो संग कोनो प्रकार के समझौता नहीं हैत सेहो बतौलनि अछि। सोन चांदी व्यवसायी सबके सुरक्षा देबऽ के विषय में विशेष निर्देशन देने बतौलनि अछि। प्रहरी प्रशासन के लेल 42,000 जनशक्ति अपूग भेल ओ जानकारी केने छलथि। नेपाल विद्युत प्राधिकरण सोम दिन से सप्ताह में 82 घंटा लोड सेटिंग करऽ अछि। हाल सप्ताह में 69 घंटा लोड सेटिंग होइत आबि रहल अछि त आगामी सोम दिन से 82 घंटा लोड सेटिंग हैत जनाओल गेल अछि। प्राधिकरण के अनुसार विद्युत चोहावट होवला स्थान में 87 घंटा धरि के लोड सेटिंग हैत। मांग अनुसार के उत्पादन नहि भेला से लोड सेटिंग के समय अवधि बढ़ाव पड़ल प्राधिकरण भार संप्रेषण केन्द्र के प्रमुख चिरंजीवी शर्मा जानकारी देलनि अछि। हुनक अनुसार हाल दैनिक 48 से 50 लाख प्रति यूनिट विद्युत अपुगैछ। नयाँ तालिका अनुसार रवि दिन, सोम दिन आ मंगल दिन 10-10 घण्टा के दर से लोड सेटिंग हैत त बुध आ शनि दिन 12-12 घण्टा आ बृहस्पति दिन आ शुक्र दिन 14-14 घण्टा के दर से लोड सेटिंग हैत। 50% धरि विद्युत चुहावट होवला फीडर सब में थप 2 घण्टा के दर से आ 50 से 60% चुहावट होवला फीडर सब में दैनिक 3 घण्टा आ 60 से 70% धरि विद्युत चुहावट होवला स्थान में थप 4 घण्टा आ ओहू से बेसी चुहावट होवला फीडर में 5 घण्टा थप विद्युत कटौती हेतैक। लोकतांत्रिक मधेसी संगठन क्षेत्र नंबर 4 धुनसा के बैसल बैसार से फुलगेन शाह के अध्यक्षता में 25 सदस्य कार्य समिति सर्वसम्मति से चयन कयल गेल अछि। लोकतांत्रिक मधेसी संगठन के जिला संयोजक सत्यनारायण मुखिया, केंद्रीय सदस्य चंद्रदेव राउत आ एमाले के धुनसा जिला अध्यक्ष हरिनारायण महतो के विशेष उपस्थिति में गठन कयल गेल समिति के उपाध्यक्ष में शिला झा, सचिव में कौशल किशोर मंडल, सह सचिव में ताहिर हुसैन आ कोषाध्यक्ष में हरि कुमार सिंह रहले। तेना सदस्य सबमे सुरेश कुमार शाह, बीचन रवि दास, रामदेव सदा, सीताराम यादव सहित के रहले। राजविराज नगरपालिका के चालू आर्थिक वर्ष 2068-69 के लेल 9,36,46,000 के बजट प्रस्तुत कयल गेल अछि। आइ नगर परिषद के बैसार से नगरपालिका के प्रमुख एवं कार्यकारी अधिकृत कृष्ण कुमार निरौला बजट प्रस्तुत केला अछि। बजट में आंतरिक आयात के तरफ से 1,75,55,500 रुपया, नेपाल सरकार के तरफ से 4,40,00,000 आ बाह्य तरफ से 3,20,90,985 रुपया का कुल 9,36,46,000 बजट विनियोजन कयल गेल उल्लेख केने अछि। तहिना बजट विनियोजन केला पर महिला तथा बाल बालिका, दलित, आदिवासी तथा जनजाति, विभिन्न क्षमता भेल आ विपन्न समुदाय के स्रोत साधन से सकल धरि के विशेष ध्यान देल गेल कार्यकारिणी अधिकृत निरौला बतौलनि अछि। प्रस्तुत बजट से नगरपालिका बीतल वर्ष में पूर्वाधार विकास तर्फ बेसी जोर दैत आयल कहैत चालू तथा आगामी आर्थिक वर्ष में लक्षित वर्ग विकास कार्यक्रम के विशेष प्राथमिकता में राखि कऽ योजना कार्यक्रम सब लाबऽ के प्रतिबद्धता सेहो जनौलक अछि। प्रस्तुत बजट सँ महिला मैत्री स्थानीय शासन के बढ़ावा देबऽ विभिन्न कार्यक्रम के सेहो आनल जायत बतौलनि अछि। सरकार तराई में क्रियाशील विभिन्न भूमिगत समूह आ संगठन सब से वार्ता करऽ के उद्देश्य से समिति गठन करैत वार्ता में आब आग्रह कर रहल समय में तराई में सशस्त्र संघर्षरत भूमिगत संगठन संयुक्त जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा आजाद समूह के सप्तरी संयोजक देवराम कहवला अनिल यादव स्थानीय प्रशासन समक्ष जैठान हथियार बुझाबैत सार्वजनिक भेल अछि। सप्तरी के पकड़ी गावी सब 3 निवासी यादव आई प्रमुख जिला अधिकारी लेखनाथ पोखरेल समक्ष चायठान कटुआ पिस्तौल बुझाबैत सार्वजनिक भेल अछि। ओ सार्वजनिक भेल अवसर में सुरक्षा निकाय के प्रमुख सब के सेहो उपस्थिति रहल छलैक। स्थानीय शांति समिति के पहल में यादव के हथियार सहित उपस्थिति करौनी शांति समिति के संयोजक देवनाथ यादव बतौलनि अछि। एहि से आगू तराई में सशस्त्र संघर्षरत उक्त संगठन के संयोजक उदयकांत मिश्र आजाद सहित के किछु गोटे वीरगंज में सरकार के 3 दर्जन से बेसी हथियार आ विस्फोटक पदार्थ बुझाबैत 6 बुद्धि सहमति केने छलैक। ओ संगठन सरकार संग वार्ता करऽ के उद्देश्य से वार्ता टोली सेहो गठन कऽ चुकल अछि। बीतल 1 सप्ताह से नगरपालिका कार्यान्वयन करऽ के मांग करैत आंदोलन करैत आयल महोत्तरी के गौशालावासी सब आंदोलन स्थगित केलक अछि। आंदोलन के स्थगन के संगे 1 सप्ताह से बंद गौशाला बाजार आ 2 दिन से बंद राजमार्ग सुचारू भेल अछि। गौशाला के अविलंब नगरपालिका घोषणा करऽ के आश्वासन भेटला बाद आंदोलन के संपूर्ण कार्यक्रम सब स्थगन कयल गेल संघर्ष समिति के संयोजक वीरेन्द्र शाह जानकारी देलनि अछि। तत्काल के लेल स्थगित कयल गेल निगोल गौशाला नगरपालिका स्थानीय विकास मंत्रालय के तरफ से घोषणा करऽ के आश्वासन देल गेल शाह बतौलनि अछि। निगोल गौशाला नगरपालिका कार्यान्वयन करऽ के मांग करैत संघर्ष समिति बीतल 1 सप्ताह से चरणबद्ध रूपेण गौशाला बाजार बंद करबैत आबि रहल छलैक त बीतल 2 दिन से पूर्व पश्चिम राजमार्ग सेहो अवरुद्ध केने करैत आबि रहल छल। आब जनकपुरक तापक्रम, एखन जनकपुर के तापक्रम 13 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर मुख्य समाचार। चिनिया प्रधानमंत्री जिया बाओ काल्हि 5 घंटा के लेल नेपाल भ्रमण आवा लागल। नेपाल कुशवाहा विद्यार्थी समाज के 22 वार्षिक उत्सव माघ 4 गते हैत। धनुषा जिला में विद्यमान समस्या बारे प्रमुख जिला अधिकारी आ पत्रकार बीच विमर्श। जनकपुर नगरपालिका में 18 परिषद से 17 करोड़ के बजेट सार्वजनिक। उद्योग वाणिज्य संघ जनकपुर अपन आंदोलन के कार्यक्रम लेलक फिर्ता। आइ रौतहट में साँझ में अज्ञात समूह गोली प्रहार कर एक गोटे देलक हत्या। एहि के संग आजुक जानकी समाचार के संपूर्ण बुलेटिन एहिठाम सम्पन्न होइत अछि। काल्हि भिनसर 6:55 पुनः जानकी समाचार के संग उपस्थित हैब। ताधरिक लेल समाचार कक्ष के संपूर्ण सहकर्मी सब के संग हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति। पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सदकर अहीं सबके अछि, मनमा के खबर बात ऐसा सुनू, जानकी सदकर अहीं सबके अछि, मनमा के खबर बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।